चूड़ी, ए बड़ बढ़िया चूड़ी है। हाँ, एहन चूड़ी बाजार में मिलबो न करत। कहू, लिउ चाहे न लिउ। ए कनिया सब, ए चूड़ी लेबै? कनिया, चूड़ी लेबो? आ धरा जा कनिका, धरा जा। के दीदी चूड़ी वाले आयल है? हाँ हाँ, कनिया आबा। हमरो लिया के छल। आ बैठू बैठू बैठू। हे बम्बईया चूड़ी है, कलकतिया चूड़ी है, मधुबनिया चूड़ी है, कोन देखाउ? मधुबनिया चूड़ी होय? अरे हम तो हर वेराइटी के चूड़ी रखे छियै कनिया। आ अमेरिकिया चूड़ी नहीं है? अब ऑर्डर देने छियै, लऽ अयतै। बजार खसुआ सब न लबै छै। मालदह चूड़ी है? ए कनिया, सब रंग के चूड़ी है। हम देखाओ देखाओ। आइ से आबै छियै मोहल्ला में, ये हमरा के न चिन्हैया? बौआ से लऽ के बुढ़िया तक ल चिन्है छी हमरा। हम तो नहीं चिन्है छी। कनिया, तू सब घर में रहै छै तऽ केना के के चिन्हबो? अपना सब बाहर नहीं निकले। हाँ, से हाँ। बात तो है। ई कनिया तऽ बढ़िया से चिन्है छै हमरा न कनिया? हाँ। हाँ, देखै छौ? हाँ, देखो, हे देखो, ई है बम्बईया चूड़ी। देखो तऽ कते चमकै छै। ये कनिया, ले अहाँके कनिया। हाथ में हाथ नहीं है तो कहूँ छोट है। दूर दोसर चूड़ी देखाओ ना। दोसर चूड़ी आ देखो। ये कनिया, लिपस्टिको है ये? ए कनिया, फेर लवली, देखो तऽ झम झम करै छै। ये दीदी, ई बड़ नीक, हम हे लऽ लै छी। कनिया, तोरा हाथ में बड़ शोभतो। सच्चा? हाँ, हे आइए के कनिया, लगबा लनला। देखियो देखियो, ओहिमे से एकटा हम। देखो तऽ झम झम करै छै, तेना बुझाइ छै कि आइए बियाह के के आयल। आ एकर एकटा की भेलै? या होते कनिया, एही में है, ला देखो। लाला ने कनिया, बूढ़ भ गेला आ ई जे पेनबो तऽ घरवाला बड़ मानतो। केकरा क्यों कहै? के कनिया, तोरे कहबो कि हम केकरा कहबै? ई कनियो कहै है, मजाको करे, केहन मुखियावा है। तो मौगी हवे तो है। तो आ दीदी, लिपस्टिक देखी? हाँ, ला ना, सब है। कलर अच्छा है ने? हाँ, नीक है। हे कनिया, फेरन लवली है, देखी छो? ये my के my, फेर हम बोली पचकल है। ए कनिया, ना बुझै छो? हाँ, पचकल ना है, उ सामान सब धरी छै, धोचियाई सब की करी है, निकालि लेलक आ पचैक के धऽ देलक। आ क्यों में साधा में लगा लेलिए? कनिया, हे ईमान से एहन बात नहीं बोला। यो अहूँ एहन बात नहीं बोला। अहूँ लगबै छी? ए कनिया, हम तऽ लगबै छी तऽ हम अपना ला धैने छी ना। अच्छा अच्छा। ये कनिया, पाउडरो छै ई? हाँ। ई पाउडर कते के है? ई? हाँ। कनिया, तोरा सबके से की मोल मोलै करियो, हमरा सन पूरा गांव के लोग जन छै कि कते सस्ता में दै छियै। तब बताउ ने, कते में देबै? एकर दाम कथी कहियो कनिया, जा ने मिला के दऽ दियो। तऽ मिला कऽ- कते रुपया कहू ने तऽ मिला के, मिला के दऽ देब तऽ मिला। अच्छा छोरा, तोरा सबसे की मोल मोलै करियो कनिया, 700 रुपया दऽ दियो। ये महंगे 700 रुपया? दुर्जो तो 700 न तो 7 गो रुपया। ई पाउडर है कि कथी, सोना चांदी हीरा मोती है? ए कनिया, ई लगैबो न तऽ हीरोइनी जकाँ लगबा। वह ना हम सब हीरोइनिए जकाँ छियै। से तऽ लगै छै। ये 700 रुपया, ई मारि खाय वाला धंधा करे है। एमे तऽ 1 किलो मांस चलि एतै खस्सी के। तो दुर्जो वाली न लेबे तऽ लाबै एनी हमर सौदा। हे सुन ना। केना कऽ कऽ ई चूड़ी बजै है? केना दै छियै चूड़ी? ये एकरा से नहीं पटत ये कनिया। ए कनिया, ये हमरा से जे न पड़तो तऽ दुनिया में केकरो से न पड़तो। तऽ हाँ ई हाँ। ई कते में देबै से कहू ना। दूर, तोरा सबके की कहियो, तू सब तऽ मोल मोलै मारे करै छ। हाँ, एकर कते रुपया है कह, ई फाउंडेशन के? एकर तू 350 रुपया दऽ दियो कनिया। साढ़े ई तीन दोसर जगह तो 100 रुपया में दै है। मान बढ़नी से तोरा सब सके बोहनी खराब करै छ। आय, ओहि दिन हम उहे अगाड़ी में एक दुकान से लेने छली, 100 रुपया ठपके 100 टक्का लागल छै। ए कनिया, हमर 100 रुपया वाला सामान न है, हमर बढ़िया सामान रहै छै। बहु एहने छलै। कनिया, लेबे के मन त ला, मन हमर कनिया, बोहनी खराब नहीं करा। बोहनी खराब नहीं करे छी हम। ओहि चूड़ी के बताउ पहिले, कते में देबै से? चूड़ी के 250 रुपया लगतो। ओहि के 250 रुपया? हाँ। एकर ए, 250 रुपया वाला ए मुँह कनिया, है। देखो पहिले कते धम धम करै छै। ए, तऽ झमझम करै छी तऽ हम खेबै झमझम के तो। 60 रुपया के चूड़ी है ई। 60 रुपया के? हम 50 कनिया, लाबा। रुपया में ले ली। सुना, तोरा सबसे हम न पड़तो, जा दूसरे जगह लली है। हे देखाबा ना, तू सामान बेची छै कि कथी करै छै? हे, एते गई मोल मोलाई कैलक कनिया, बहुरिया भ के निमन लगे ने? तो 10 रुपया के दाम ना, 25 रुपया लगतो। गमाय गई, हर चीज महंग। आँय? कनिया हर चीज महंग ना है, समय बेरा देख जो केहन भऽ गेलै। ई सुनू, ई हम सब लेब ना तो 10 आदमी आरो लिए ले। हाँ। मिला के ए दियो ना। कनिया 10 आदमी ले चाहे 50 आदमी ले, हमर जे से दाम हम घाटा लगा के तो ना ना बेचबो। तऽ अहाँ खाली एना एना कह के बेचबो। ए ओना ना करा तू, हमरो भी हाथ गोर चमकाबे ए से समझ ला। तो बेची के ढंग नहीं है ओकरा। करी ही से हमरे अभी मुंह 200 केना मुंह 200 है? मुंह न 200 त कनिया हम तो बुझ देलो कि तू सब बड़ बढ़िया आदमी छ, लेकिन तू सब तो ई कथी एना ना करै छी अहाँ? एक ना भिक्सो राखने, ये भिक्स मुंह में लगा के करू क देबे पितलहर देता। दूर लेबा त ला, ना लेबा त छोड़ दे, हमर बहनी खराब ना करा। देखो तो, देखो तो केना फेंके छी, कहि दै छियो कनिया। लिपस्टिक लगा के अहाँ के देखे छी हम। हे हमरा केला देखबा तऽ कहै छी से तऽ अहाँ दामे ने ठीक से कहै छी तऽ हम कथी करू? कते में लेब से कहू ना। मिला एकर के ले देबै 100 रुपया, एकर ले 50 रुपया। ए कनिया लेबा त ला, हमर बहनी जे खराब केला त ठीक ना होतो। एहिमे बोहनी के बेपानी उतार देबो हम। से सब हाँ, एहन ओहन मर्दाबा ना बुझियो हमरा। मर्दाबा? मर्दाबा छी। हे त मौगी छी। के मौगी ए, छी। तू जाओ ने। ए, ए कथी के ये घोघाज के नहीं? ए, कथी के करबो? सम्हारा नहीं एकरा पुतहु सबके, हमरे बजे छै ऊपरे घर में से। भोरे भोरे चलि आबै छै बेचे लागी आ सम्हारी हम पुतहु सब। ए ओहन बात न बोला, भोरे भोरे नहीं आवते बेरिया के आओ। है सामाने नहीं पड़ता। ए, नहीं ला, नहीं ला, छोड़, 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 बड़ छोड़। महग दे है बाबू। उठा दे ना कनका। ये सामान किनका? केला उठा दी छी, छोड़ दू ना। भोरे ए, भोरे अभी हम ना उठेबा त ना उठाबा, कोनो हमरा हाथ में दम ना हबा भगवान देने से। बड्ड बजे छी, जाओ अहाँ के जो, अहाँ जो। जाओ ने। दम चलो, तो चलो। तोर हाथ में खाली एना एना ए, एना। कोना के केना चमकाबे हाथ गोर, हमरो अबै छै चमकाबे हाथ गोर। चल, हाँ, भाग। मौगी से, मौगी से के हाथ जाओ, चुप चमकाबै हो छै। हे मौगी जाके बात करबा, घरवा में कर बेपानी करके धऽ देबो हम। ई बेपानी चलो, कर के कान धरे जाओ ना त से। बहनी खराब कर देलक है। खराब कर ले, निमन सामान छी रखने है ना, एक रुपया मुंह के लगे खर्च केहन? करै छी। अपन मुंह के फिर जाए में जाके मुंह देखा। अपन मुंह पहिले ई देखा। हमर मुंह कते देखो, हमर मुंह बड़ बढ़िया है। ओकरा से छोड़ दहो ना, चलो ना। देखो हाँ, हाँ, तो, छोड़ दो। मौगी सरी के हाथ चमकाबै छै ना। हे कहि दै छियो, एक ठुनका मारि देबो हम। हाँ। हमरो ठुनका मारि देबो। कथी बुझी छौ तू? अरे कोनो हम कनिया बहुरिया छी। कनिया बहुरिया छी त बुढ़बा रहत अपना घर में रहबा कि दोसर कोई के एना करबो तू? कहै छी जे अच्छा जो जो भोरे भोरे यात्रा खराब नहीं कर हमरो। यात्रा खराब तू तो बहनी खराब तू आ तोर घर के आदमी हमरा कह देलक। त जो खजाब न त तोरे घरे पानियो न पीबो। कथी बुझी छौ तू? पानियो नहीं दे। पानी पीबे तू। जो पानी। जो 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 पानी पिए छे। थूको न फेंकबो देहरी पर। कहै छी जे बदल खसुआ नहीं त। नमस्कार। जो अहाँ सबके ई वीडियो नीक लागल है आ अहू से नीक नीक कॉमेडी वीडियो अहाँ सब देखऽ चाहै छी तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर जरूर करब।